बाप रे बाप, आइ देखो हमर कनिया जे है दालि भात भिंडी के भुजिया पापड़ बना के रखने छे, आ घर में हइयो नहीं है। गेट खोल लेलिए, अपने से काढ़ लेलिए भात दालि तरकारी भुजिया निकाल लेलिए, आब खा रहल छे मजा ठार से, कोन टेंशन है कर। अरे बजर खसुआ, तू घर में बैसल बैसल चल। खाली खाइ छी खाइ छी, पेट में कछु रोग मन रोग होई ह, लकवा धरै ह, कमाई ना में बजर खसि गेल आ आ कोहबर में घुसल रहै छी। मौगी बाद बन सब कह के आबै है आ मौगी के ओहो पर आफत भऽ जाइ है। तोहर दिमाग बा खराब हो गेल। हां, दिमाग तोहर खराब हो एना गेल। दुश्मनो के ने आगे से थारी छीने है कर तेरा, तू थारी छीन के तू हमर भात फेंक सब बर्बाद कर देली। दुश्मन के, दुश्मन के तू नहिरा से हम जड़ जीत के लाबै छी। हमर my चाउर दैया, हमर my दाल दैया, हमर my मर मसाला दैया। हाँ, तो कथी? आँय, तब देखो तो जाके कथी? हमरा चूल्हा जरैया। देखो तो तू जे मन है से करबी, हाँ, हमटा दी जे मन है से करबी, जे मन है से लकवा धरौ ना। करबी। तू की बुझै छी? तोरा हम छोड़ देबौ, तोरा छोड़ देबौ, छोड़ देबौ तोरा। देखै छी, तोरा देखै छी। छोड़बौ, तोरा नहि छोड़बौ, तोरा नहि छोड़बौ आइ। जा दी। कथी बुझै छी हमरा मरबी? खाना खाना गड़गड़ कऽ देलही, खाना खाना गड़गड़, खाना देखी, ई देखी, ई अन्न के तू कौन कऽ देलही, बर्बाद कऽ देलही भाई, थारी भात भाई, थारी भात तू फेंक देलही। देखियौ। धरौ ना। कथी बुझै छी? वाला साला कथी देखियौ रे, कथी घर में भर रहलै हन? ई देखा बाबू, हम एली हन का उधर से घूम फिर के भात दाल भुजिया पापड़ निकाल के खाए छली पलथी मार के। कन के भात सुनली आ जब मुंह में कर ले लगली कि भात के छिपा उठा के। फेंकबै नहि बाबूजी, फेंकबै नहि। हिनकर बेटा भरि दिन बैठल रहै छनि घरमे, नहि कमाइ छनि नहि खटाइ छनि। इएह कहथिन तऽ कहिया तक हम नहि रहब जोर चीज के लेबै, कहिया तक हम एकरा पेट मे रे कचरा रे, ठीक है तऽ कहै हौ, ठीक है तऽ कहै हौ का ना तू कमाइ छी ना खटाइ छी, बेचारी लैला से मंगा मंगा के अन्न पानी आ तब घर चलाबै है। हां, तऽ की कहलियै? आँय? की करबै? खेबो नहि करियै, नहि कहत हम घर छोड़ के भागि जाइ छी। क्या कह तोरा घर छोड़ के चलि जाला? कमेबी खटेबी तब ने घर दुआर चलतौ। हमरा नहीं कमाई के मन आँय? करे है, दे हमर फक फक करे है। कहिया तक सासुर के लोग दे हार फक फक करे है, हरिया तरिया खाए तकरी फक फक नहीं करे फेर है। देखबी ही। आँय? देखै छी लाठी, देखै छी। ए, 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 ए। दे मार दे, मार दे। हम तोड़ देबो हरा संग। लकवा धराउ ना तोरा पेट। तोरा तोरा भूत तोरा नहीं कोर फुट जाए। और के कोन भऽ तोरा गेलै? हाथ में लकवा धऽ लेबै या कदुआ। के करतै? तू ऊपर हाथ की मौगी, की मौगी कल के देखै छै सबटा खाना के बर्बाद कल। के करतै? आब एक बात कान खोल के सुन लेथिन, हम नहीं रहते, हम दाल चाउर कुछ नहीं लेबै आ सबके पेट भुक्की कर देबौ। सबके लकवा धरा देबौ। हाँ, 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 जे करे खसु। काली। तू देखत खो। रही। खो भाई ढेर तू खो, हमर खाना गड़गड़ कऽ देलही ना, खो तू। चलै छी आब हम। बाप रे चल, बाप, चल। कहलकै काम के नहीं कान के आ दुश्मन अनाज के, सरवा खाली छोटा फुटानी करैया, न कमाई है न खटाई है, आ ओ बेचारी लहरा से अन्न पानि मंगा घर चलाबै है तऽ ओकरे मारि बैठे है का, हैं? लेकिन इहो पुतवा के खाइत के लिए नहीं मारे के चाही, छिपा नहीं फेंके के चाही का, हैं? तब ने मारि बैसलै आ लड़ाइ फँसि गेलै एकर बीच में, हैं? बुझियौ की करू एहि घरमे की नहि से नहि जाय। आँय, सब खेनाइ गड़गट भऽ गेलै, छौड़ाके गड़गट भऽ गेलै। इहो जे है हमर पुतवा कम नहीं, ओकरा से कम नहीं है। ओ है ई सु तऽ ओ है तीसु। कथी कम नहीं छियै? आ हिनका तऽ सोचे के चाही कि हमर बेटा के माँ कटा के दे दैया। आ बेटा के समझावे बुझावे नहीं छथिन, बेटा के कुछ नहीं कहै छथिन। बेटा इनका घर में बैठा हम बैठा रोज गाली खाइ छै। समझाबै छियै रे बौआ, अपन जे परिवार ला सोच, कमा खटा ताकि परिवार जे नीक जकाँ चलतौ। कथी नीक जकाँ चलतै? अखनी खाइ छै, ताश खेलतै भरि दिन जकाँ दलान। आइ कोन लड़की के लेल शौक होइ है कि ओकर घर वाला कमा खटा के दे, कपड़ा रे लत्ता रे हर चीज पूर्ति करे, लेकिन कमाइबे कटेबे नहीं करे। हम नैहरा चल जाए छन, हम नैहरा बनाबिया, हम जा नैहरा जा जा जा, बुझिया नैहरा बनाबी। ये घर के बर्बाद करबै यहाँ। आँय, लैला चलि जेबै से। देखियौ देखियौ आब की होतै, आब की होतै? घर छोड़ि चले पुतहुआ हुआ तऽ आब की होतै? की होतै? बात बढ़े जेतै की? बाप बेटा रहथिन घर में, हमरा नहीं रहना। ये हे हे हे, देखियौ आब तऽ घर बर्बाद भऽ कऽ रहतै, बर्बाद भऽ कऽ रहतै। जे नहि करबै सरवा हमर मंगला बेटा, ओकरे चलते घर बर्बाद भऽ रहलै हन। आँय, जाइ छी जाइ छी, देखै लए कतऽ भागल जाइ छी। ई मेंग बुनी लगै छै, भले सुखा कऽ हम राखि देने छलहुँ, तऽ मेंग बुनीमे जे छै कते कते दिन तक रौदा नहि उगल आ गहूँम सब नहि सुखै छै। 4 दिन 5 दिन के आटा हइए आ तैयो पिसा कऽ धऽ लेबै, एहन नहि हो कि ऑटो नहि हिट जाय आ तकर बाद मेघो लागे तऽ हमरा गहूँमो नहि पिसाल पार लागे। एहि लेल हम चुनि कऽ राखि दै छी पहिले पिसा कऽ राखि लै छी कऽ अकता कऽ रखै छै ने तऽ कनि ठीक रहै छै कऽ ओना एकाएक खतम भऽ जाइत रहै छै ई मर्दाबा कहाँ गेलै कहाँ नहि कखनी से कहै छलै कि भूख लागल है भूख लागल है आ अभी बना कऽ धऽ देलियै तऽ कहाँ चलि गेलै टटीवा सरधुआ अभी तक ला नहि एलै हमहूँ कनि सब बना उना कऽ देखबै ओए कतऽ हम चलि जेबै माल जे भोकरे छलै बथानी पर तकरा जाइ छलै पानि पिलाबै लए एको बार अहाँ देखै छै जाके बथानी पर जा तऽ हम माल घरमे भूखल करियै है कि कि बाहर की करै करियै जाइ तऽ छलै कहले गहूँम बना कऽ धऽ दै छियै तऽ जैतियै रह हम एलियै काम पर से तऽ अहाँ अङ्गनामे नहि छलियै तऽ उम्हरो मालो भोकरे छलै तऽ बाल्टी लेलियै आ गेलियै पानि पिलाबै लए आओर पान की पियाबे जाइ छियै तऽ घरमे रहबै तऽ घरमे करबै ने बाहर भीतर चलि जाइ छी तऽ हम अपने करैत रहै छी आ तोरा पर दिन निकल जाए तब गहूम बनाबै छ हाँ तऽ कथी कर काल्हि खुना कते बढ़िया धूप छलै ओहन कनकनहा रौदा छलै भिनसरे कहले गहूम धूप बना के दऽ दो सुखे ला आब सब दिन हराइ तऽ रौदा रहै छै सब दिन आइए देखै न है छियै से न है। मौसम के कोई भरोसा छै हाँ तऽ किया नहि भरोसा रहतै एनाहिते गेलै रहै छै गे। सब रहबे करै छै रौदा आ कहलियै हन की हाँ जे कनि खेती में जाके देखतियै ने मूंग में बकरी सब रहै छै कऽ चलै की मूंग जाके देखिएगा बारिश तते ने भेलै कि सब मूंग बर्बाद भऽ गेलै हँ। सब मूंग में अरे खाद जम गेलै अरे तऽ जनेरा जे छियै बाउ कने मूंग के काते काते सब तऽ बकरी सब खा जेतै ना नहि हम सोचलियै हन ओकरा उपटा के जोतवा के आ माल के लिए जे है ना चनेर से बाउ का छीट देबै सीधा। जनेरे चाहे कोनो घास उस होतै ना माल जाल के लिए सुजान कऽ देबै सुजान कऽ देबै हाँ। सुजान देने उहे सब कऽ देबै कियाकि माल जाल के कहाँ से जरबै ई बरसात बुनी में रहतै तऽ कहाँ जेबै घास भूसला बौआइ अपना खेती में खानो सब सोनू खाना कथी बनेलियै बनेलियै भिंडी के भुजिया रोटी ओ भौजिया भौजी केना हमरा मरदाबा मरलैया जा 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 या भौजी या भौजी की भेल सुखी दाइ की भेल या बाजार खसुआ मरकी वाला हमरा मारि देलक की ओ भेल? भैया ओ हो नहीं कर नहीं कर नहीं कर चुप रहो चुप रहो अपना घरमे हमरा बियाह कराइए देला चुप रहो ना रे चुप ना चुप रहो चुप रहो की भेलो क्या कानै छै ओ भैया तू तऽ जनबे करै छौ तोहर पाहुन कमाइ खटाइ नहि हो आ ताहि खातिर हम बोलली तऽ हमरा चार चोरी के मार मारला कथी बोललियै से मारलक मर्दाबा तो ओते बदमाश नहीं लागैया नहीं कमाए खटाए तैसे की लेकिन ओते तो बदमाश नहीं लागैया दूर सारू देश चोर वाला आदमी है देश चोरी करे है सार कहीं के हमरा तो किस्मत खराब चल हमरा हमरा बहिन के कि ओहन गांव में बहिन के विवाह कर भैया देलक। हम कुछ नहीं हम बोलिए तोरा समझ नहीं हम आबै बात है। से लिए बुझलहु हम गेलिए अंगना में ई नहीं कमाया नहीं खटाया खाली सिगरेट बीड़ी गांजा छोरा सबके साथे बैठ के चौक पर पियत रहैए गाछी में ताश खेलत रहैए जते हमर सोना के गहना गुड़िया छलै सबटा बेच देलकै एकटा रुपैआ कमा के नहीं लाबै है आ खाना खाय ला बैठल छलै हम कहलिए कि रे मर्दाबा हम नहीं रहते दाल चावल सबटा ला के दै छियौ तब जाके चूल्हा जरै हो ताहि खातिर ई हमरा तऽ उचित बात ने कहलकै चार चोरी के मार मार हर दिन से लऽ कऽ नोन तक तऽ हियाँ से जाइ छै आ कते दिन तक देबै मन तऽ रही ने घरमा के ना कंठ पकड़ के आ स्टैंड बदल मारे के ओना नहीं होता ये पर ठोक बजा कऽ फैसले बाप रे करू बाप हम नहीं ई रहबै सब घर में ई सब जे अगुआ है ना मौसा सब उहे करलके ओकरा क्या धरा है लड़का बड़ सुंदर है बड़ बढ़िया है के कमाल सुते यहाँ पर साथ दे अरे चोरा तऽ बियाह शादी से पहिले लोग थोड़ी जानै छै कि केहन घर है केहन उ तो लड़का है फंसा देलक हमरा बहिन के बर्बाद सब कऽ तऽ देलक करै छै ने ओ भैया कि हम अपन घर घर में में हम नहीं पकड़ल रह सकै छियो खराब उमर दावा पर हम नहीं रहबै उमर दावा निकम्मा कोरिया है उ नहीं कमाए नहीं कटाए आ ससुर की कहै है ससुर बहुते समझावे ससुर के चार गो बात कह ये चलू एकरा सबके समझा दै छियै देखै छियै कि की फैसला होइ छै आ की चाहै छै रुक जा हम कुर्ता पहिर के आबै छी चलू जल्दी चलू। चलू तऽ अभी हम देखै छियै की फैसला लै छै आ तकर बाद जे होतै से हम बुझि लेबै या तऽ दोसरे जगह बियाह कऽ देबै अहाँके आ नहि तऽ देखै छियै की करे अगर नीक जकाँ रखत कमतै खटतै तऽ ठीक है ठीक है चलू आउ जल्दी रामजी पानि कुर्ता पहिरै छी चलू चलू कानून है हम सब छी ना अभी हम सब अभी जिंदा छी छोड़ थोड़ी दै छी जे होते मर्दावा के से हम कह देबै आ बुझाइ छै कि ओनाहिते ओकरा एते आसानी से नहीं छोड़े के है अगर उ नहीं कमैते खटैते तो ओकरा हम जेल में धऽ देबै जेल में धऽ देबै ओकरा पर केस करबै हमर नयका पैंट कतऽ रखलियै धुतोरी के चलू शर्ट पैंट पहिन के मेहजमानी जाइ छियै आय लड़ाई झगड़ा में जते कहाँ शर्ट अरे नहीं दे, जाओ। हम मौगी मेरे का जेन कपड़ा छी पहने तेहने पहिन के चलै जाइ नहीं चलै छी की शर्ट करबै? हमरा नहीं, चल चल। चलू दाइ बाप रे बाप आय की होतै कहाँ होतै से नहि जाय अगर पीत गोस्सा में जे कतौ पर ट्रेन में कटि गेलै चाहे बस के तर में टपा गेलै तऽ लेनी के देनी पड़ि जायत कऽ लेनी के देनी ये कनिया हां बाबूजी की भेलै कहली हमर पुतहु के देखली बुआपुर वाली के तिनकर पुतहु के कथी भेलनि से की कहै छी की कहै छी हमरा घर में तऽ अजबे लीला चलि रहलै हन अजबे लीला बुझलियै ओ सरवा हमर बेटा जे कुरियठवा मंगला है हाँ न कमाइ है न खटाइ है घर में बुझलियै आ भरि भरि थरिया खाइ है आ भरि भरि दिन ताश खेलै है आ हमर पुतहुआ जे बापुर वाली अपन लहिरा से तेल रे नून रे मसाला रे गहूम चाउर सब मंगा कऽ तब घर चलाबै है कऽ हाँ बाबूजी हम तऽ सुनलियै छलै हमर घर वाला हमरा बोले छलै हाँ मंगला बौआ के एक दिन माँ बोलले काम पर चलू तऽ की बोलले हम नहीं जाइ छी काम करे ला हमरा काम करे के कोन जरूरत है हमर घर वाली तऽ देबे करे हमरा बना बना के हम खैबे करे छी बुझियौ। बताइए एहन एहन कोढ़िया मर्दा वाला कोन मौगी टिकतै कोनो मौगी टिकतै आ से खाइ छलै छोड़ा ने हमर तऽ थरिया उठा कऽ फेंक देलकै उएह दुआरे दुनू पानिके लड़ाइ भेलै हन आ उएह लड़ाइ कऽ कऽ जे हइ मौगी भागल अरे गेलै उ तऽ उहे बेचारी छलै कि ओते दिन धरि उ कोढ़िया मर्दावा पर टिक गेल हम सब रहते रह तऽ क्षण भर नहि टिकतियै रह आँय की कहै छी आब हम अपना की करू? अथी औरत के शौक श्रृंगार नहि रहै कि हमरो घर वाला कमाबे आँय अपनो शौक श्रृंगार देखू आ जब हिनकर बेटा कमेबे नहि करै छनि और ससुरा के अथी पर जिए छनि तऽ कोन मौगी रहतै उएह रहतै बुझियौ ने सासुरके भरसे कहिया तक रहतै कहिया तक ओ सासुरके लोक भार घिचतै आँय अपन कमेतै खटेतै अपन परिवार देखतै आ कि सासुरके लोक देखतै ओकरा आँय हम तऽ कहै छियनि कि ये बेटा अपना अपना बेटाके मोन बढ़ैले छथिन आँय कनिया हम नहि बढ़ेन छियै हम तऽ नीके बात समझबै छियै लेकिन ओ सरवा समझबे नहि करै है बातके आँय समझैथिन रहत अभी ओ काम करते रह काम धंधा पर लगल रहते रह आ कुमारे से ई माथा पर चढ़ैले छथिन तऽ कोना कमैतै बुझियौ ओ तऽ वएह भागल गेलै ना आ की बेचारी करतै कहाँ बतेबै करतै कहाँ गेल होतै नहि गेल होतै कहीं मरि खप गेलै तऽ फंसतै कि नहि फंसतै हमर बेटा फंसबै नहि तऽ आँय? अहीं कथी पूरा गांव समाज के आदमी फंसतै ना रुकू कनिया देखै छियै कहाँ हो जाइथिन देखथिन ग देखै छियै कहाँ गेलै हमर पुतहु दाय गे दाय इहो बुढ़वा तऽ ओहने कुमार से माथा पर चढ़ैले के बौआ काम करला नहि जो एकलौता बेटा है तऽ जेना लगे कि आकाशे पर चढ़ैले रहतै बजर खसुआ बुढ़वा आ बते तऽ मौगी गोसा पीत पर गेलै कहाँ की करतै नहि करतै हाँ कहाँ गेलियै बमापुर वाली ये बमापुर वाली जे फेर घर छोड़ि के लेपता भेलै फेर लिपता भेलै जाइ छी घरमे से खाना निकालै छी आ खा लै छी हमरा भूख लागलै कनि तऽ खाना खेली तऽ हमरा फेंक देलक जा जे खाना और नहीं बने है की चूल्ही आर नहीं एकर बसिए बुझाइ पड़ल है बमापुर वाली ये बमापुर वाली रे केकरा खोजै छी घरमे। केकरा आय तोरे करनी सब बाउ जे है तोर भाई गेलो घर छोड़ के कहाँ गेलै हाँ लहिरा भाई गेलो कतऽ गेलै रे अपना घर गेलै उ लहिरा लहिर गेलै हाँ मारली पिटली पीट बसा में घर छोड़ के चल गेलै का अब ले भाई भाई थरिया खाई है आ अपने से बनाई है बनाइए अपने से एहिके मतलब खाना पीना नहि बनलकै हँ नहीं हमहूँ समोसा खा गेली चौक पर से बुझी समोसा खा गेली हन का आई हमरा भूख लागल भूख से पेट में चूहा दौड़े है की करू नहीं करू हम माथा जेना बुझा दुखाइ अब है करबी कथी अब अपने से बनाही आ तकर बाद खाही हमरा बुते नहीं बनता जा तू चूल्हा तोरा धरता समझाबै छलै बुझाबै छलै तू बात के जे बुझै नहि छली का आ बेचारी का मारि पड़ै छली हैं देखली या आँय घर छोड़ि कऽ फिरार भऽ गेलै ता तऽ टेंशन माथा पर लीही पड़तौ चाहे हम बनबै खाना चाहे तू बनबही हैं बाबू तो एना कर तू ही बनावा ना खाना हमरा बुते खाना पीना नहीं बनता आज तक हम बनेलियै ने खाना कहियो हम खाना बनेबै हाँ हाँ अब तो अहाँ दुनू बाप बेटा के इएह रह गेल हँ इएह रह गेल हँ अपने से बनाओ अपने से खाओ आ काम धंधा नहीं करो नहीं माना घर में पेट पाले से अहाँके दिन चल जायत कहै से कहू छै ना ने। गोर लगै छै हाँ, हमरा कथी की गोर गोल लगै लगल छियै अहाँ? की गोल लगल हमरा एते कथी गोर लगै मुसंडा देह के काम काज नहीं कऽ पाबै छी अहाँ हैं धिक्कार है अहाँ शरीर पर काम करऽ जाइ छै करे जा फक फक करे हट, लागै चुप। हाँ, नहि तऽ फक फक करैया देह हाथ झुनझुनाय लागत थरथराय लगेली कलंक हैं एनाहिते दिन दुनिया चलत यौ एनाहिते आ ई नहि बुढ़ौरा कमेबै के नहि खटेबै जब जनै केना छलखिन- कमेबै देखबै रस्ता जब जानै छलखिन कि हमर बेटा नहीं कमाई छै खटाई छै त किया शादी बियाह केलखिन किया के कोई बेटी के जिंदगी बर्बाद करै छै आय हमेशा हम नहिरे से दिए सब कुछ हमरा नहीं कहू कनिया हमरा नहीं कहू किया नहीं कहिए हिनका केकरा कहबै? सरवा बेटा हमर एक बात सुनाबै है का आ गार्जियन नहि छियै घर का से कहू तऽ हमर माय बाबू नहि गार्जियन हर से दिन कहू से ने। लेकर नून तक हर किछ हम नहिरा से ये भेजै छी कोनो कते दिन तक गार्जियन भेजब अपना बेटा बेटी गलत बात नहीं सिखाबै है हम शुरू से अंत तक सिखाबते लिए हन लेकिन सब हमरा बात कथिए नहीं करे है का नहीं करै छै ना गार्जियन की अहाँके कहैए? बात के नहि मदद हैं इसका मतलब अहाँ गार्जियन के नाम के फर्ज नहीं नहीं निभाबै नहीं छियै करै छथिन ना त ठीक है हमरा हमरा ननद के जवाब देथिन हम दूसरा जगह शादी बियाह कर ली देथिन हमरा ननद के जवाब हाँ भैया एतबे नहीं है पूछू ई, हिनका से पूछू कते हमरा मार मारैया बड मार मारैया आ तू तऽ बोलै बड़ छी चिकर कुछो रहै ना छी हमरा तू गारि तऽ बड़ बजैया। चिकर रहै छी अहे बतेओ भैया जे खाना खाय ला बैठल रहते थारी पर आ कोई दुश्मनो के लिए कोई थारी आगे से घिंचै हाँ, से किया जा नहि साल करतै? चले के कमा कोर छली कमा खटा के नहीं देबै त की करब ए, चुप कर दोगली कुटी कही हाँ, ऐसे ही। दोगली कुटी वाला बात कर आबै छी हमरा गाँव में मर्दावा के मौगी छोड़ के भागि एक काम केली तऽ भुटिया भेलै कोन करम ला दोगली कुटी करै छी कर्मे के फल वहाँ के भोग रहल छी कर्मे के फल भोग रहल छी शांत भेलै कि नहि दाय चुप रह देख आगे जे थरिया तो दुश्मनों के नहीं खींचे छे ई तू सारा शरीर गलत बुझियो केलही। मुंह में अनाज ऑन लेबो नहीं केलिए तेरा हाँ, हाथ दीदी। लगा मारलक खेला के बाद तब जे तो करे तो करती आगे थरिया नहीं खींचवा हमे ने छलता मुंह में खाली खाना जे लाठी डंडा हम सही में कहै छियै भौजी सही में अरे कहै चुप रह देख हम लियौ। दाबै छियै कथी छै समझेतै कथी समझेतै अरे ई हमर सास एक है पहिया मर्दाना के सरोजनी छी हां सरोजनी हां बन के तऽ रहू सरोजनी छै हमहूँ बेटी जकाँ पल्ले सास पोसने बने के छियै। कोशिश नहीं हम करू पूरा करै छी हम भैया बेटी जकाँ हल्ला गुल्ला करे के जरूरी नहीं है 112 पर फोन कर आ पुलिस आके एकरा गिरफ्तार क के ल जेतै अरे दाई 112 के 113 हम अपन ओकर बाबू बैठल छियै जब तक वो अतै तब तक हम सीधा कर मारू बाप रे बाप भैया भैया छोड़ दो हमरा से के कहावत में नहीं छे भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है ताहि दुआरे भौजी अब की करबै अब गलती कलकै है ताहिके मतलब थोड़ी ने कि एकरा जान से मारि देबै आ जान से मारि देबै तऽ हम विधवा भऽ जेबै रंगर भऽ जेबै मुसमात भऽ जेबै ये ये बड़ खेला करै छी लेकिन अहूँ देखली देखली के मौकी एक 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 नंबर के सचिन एक नंबर के सचिन ने ओहि के उल्टो लग गेलै भैया हो भैया भौजी हे भौजी हमर हमरा घर वाला बड मार मारलक हन आ कहले चल शासन कर दे देखी सचिन ने अभी देख साह के मार उहे ने कहै छै कि साहेब बहू के झगड़ा पंच भेला पर देखी ने मर्दाबा आखिर अपना दूर के लबरा लबरी बनि गेलही बनि गेलही लबरा लबरी भौजी आँय? एहन एहन अथी के बीच में तो कहियो ना आबे के चाही लड़ेला समझलिए सही कि ना? कहै छी दाइ अरे, ये। जब हम बहुत राजी भऽ गेलै तऽ अहाँ सबके घरमे कोनो झगड़ा चलू ठीक है निकलू यहाँ। जगह ने ना चलू। अरे रे कोन फुटा रुक निकलू रुक तोरा निकलू कहै यहाँ। छै रे मर्दाबा रे मर्दाबा सुन हाँ। आय के बाद एक रुपया नहीं आ एगो अनाज के टुकड़ा नहीं एक छोड़ी के दी हाँ, एक सही में मिनट। कहै छै भौजी सुन नहीं ले, के कान छोड़े खोल नहीं के देबै अरे जाओ ना यहाँ से हाँ चलू सुन ले अगर कोनो तकलीफ होता तो हमरा पास नहीं है मार कहिया से लगे नहीं आबो, नहीं आबो, जा। चल जाओ, जाओ, जाओ। चल जा जाओ, जा हमरा दूरा पर टपुबा ने करे सही नहीं छै टपब, जा। मर हे कठे एक तो सही धकर रही हाँ हम सही धो हमरो सब चल, के चल। बढ़नी से झाँटबै कहली कि यौ अहाँके वजह से एते बेइज्जतीके सामना करे पड़ल हमरा सबके ताहि दुआरे कहै छी अहाँ जे गलती केलहुँ से केलहुँ अरे एते हट्टा कट्टा शरीर यऽ कमाउ खटाउ अपना परिवारके खुश राखू आब अहीं कहियौ हमर माय बाप शादी बियाह कऽ देलकै ओ तऽ हमरा नसीबमे है कि हमरा नसीबमे सुख छै कि दुख छै लेकिन नसीब तऽ अहीं ने हमर बदलबै आँय नहि सही बात कहै छी हमहूँ भरि दिन घूमैत रहै छियै फिरैत रहै छियै ताश खेलैत रहै छियै जुआ खेलैत रहै छियै आ काम धंधा नहि करै छियै आब हमहूँ जाबै से काज करै पक्का खाउ तऽ हमर क्रिया अहाँ क्रिया बाबू क्रिया खाइ छै बाबू नहि हमर मरि जाय जा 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 बाबू किया मरतै देखियौ तऽ देखियौ तऽ सबसे पहिले हम ही मर जाओ घर में रे हम ना। मर जाओ मतलब क्रिया खेलियै हन कि जेबै काज करै लए अखने से हमरा नाश्ता बना दिअ हम आइए से अच्छा, जेबै चल, अखने से काज चल, करै नाश्ता पानी बना। ठीक है बाबू हम जेबै आइ से काम काज करै। हाँ बदमाशी के काम हो तो काम धाम पर ध्यान दे ताकि कोई तरह के परिवार में दिक्कत नहीं हो आय आ परिवार दंदना का चलो का।